Zombie Apocalypse. नमस्कार, जय श्री कृष्ण। भुवनेश्वर कुमार शाह अपने सबके हार्दिक स्वागत करै छी हमर YouTube channel the creative mind production में। और आइ के मार्केट के डेली शॉर्ट अपडेट लए कऽ हम उपस्थित भेल छी। वीडियो शुरू करे से पहिले अपने के एकटा संवैधानिक चेतावनी के रूप में जे हमर एनालिसिस के कृपया एकटा रेफरेंस के रूप में मात्र लेबै, एकरा बाई सेल के डिसीजन नहि बनेबै। ई नितान्त हमर व्यक्तिगत ज्ञान और अनुभव के आधार पर ई एनालिसिस करने छै। बाई सेल के लिए अपना एनालिसिस के अपन प्राथमिकता देबै। तऽ मार्केट के अगर देखबै तऽ मार्केट बहुत बढ़िया मूव ऊपर माथे बनेने छै। जेना ई देखबै तऽ 3000 पर से जेना गिरलै तऽ लोअर हाई लोअर लो, लगातार लोअर हाई लोअर लो एनाहिते मार्केट बना करके लगातार आबैत रहै। लेकिन ई जखन 2440 पर एलै तऽ ओतऽ डबल बॉटम बना के तब मार्केट की करै छै तऽ एकटा हायर हाई हायर लो के सीरीज शुरू करलकै। ई आवरली में देखबै तऽ आरो क्लियर छै मूव्स के, आवरली में देखबै तऽ आरो क्लियर छै ने, एनाहिते higher high higher low higher high higher low करके एना करके बनेने छै। आब एकर ट्रेंड लाइन खींच कऽ अपना सब पहिले से देख चुकल छियै। ई करेक्शन पूर्ण रूप से कंप्लीट कर लेलकै, ई करेक्शन पूर्ण रूप से कंप्लीट कर लेलकै। आब एकर वेव्स के रहलै। आब बात जेना ई 1 2 3 4 5 के ऊपर गेलै, आब रहि गेलै बात करेक्शन भी कंप्लीट कर लेलकै। आब करेक्शन के बाद जे मार्केट मूव करतै जेना 1 2 3 4 5, तऽ आब ई केना करके मूव करतै तऽ एहिके बारेमे अपना सब चर्चा परिचर्चा कर रहल छी। तऽ एकरा स्मॉलेस्ट टाइम फ्रेम हम अपने के शेयर करै लए चाहब। 5 मिनट्स के टाइम फ्रेम में देखबै तऽ मार्केट जे लोअर लो बनेलकै, मार्केट जे लोअर लो बनेलकै तऽ एहिमे ऊपर से अगर एहिमे काउंट करबै वेव सबके तऽ एहिमे देखियौ ई वेव्स में की भेल छै। ई 1 2 ताहिके बाद ई एंटायर 3, तब ई 4 और ई फिफ्थ वेव छै। एहिमे देखबै तऽ अखन जे जा रहल छै ओहिमे फिफ्थ वेव जा रहल छै। अगर इहो वेव्स के भीतर में अगर काउंट करबै, इहो भीतर के वेव्स में देखबै तऽ इहो भीतर में अहाँके की भेल छै, सॉरी, इहो में देखबै अहाँके 1 ने 2 3 4 5 करके थर्ड वेव बढ़िया छै। फर्स्ट वेव तब सेकेंड वेव के भीतर में 1 2 3 4 5, ताहिके बाद जाके करेक्शन, ताहिके बाद जाके फेर ई लास्ट के वेव्स देखबै तऽ एहिमे भी की छै अहाँके, तऽ 1 2 3 4 5 करके 1 2, तऽ 1 2 3 4 5 करके सॉरी 3, तब ई 4, अभी रहि गेलै 1 2 3 4 5। भए सकै छै तऽ ट्रंकेशन करके मार्केट अतः ट्रंकेशन करके फिफ्थ वेव कंप्लीट करतै, या कि तऽ की हेतै तऽ एहि एरिया में फेर से एकटा सपोर्ट लए कऽ ई नहि हेतै तऽ एना करके अहाँके पैरेलल चैनल में कंटेंट करके ई करेक्शन, एना के पैरेलल चैनल में कंटेंट के करेक्शन, ताहिके बाद जाके ई जे फिफ्थ वेव छै अहाँके, ई फिफ्थ वेव, ई फिफ्थ वेव अतः नहि आबिके एना करके ऊपर आबिके तब फिफ्थ वेव करेक्शन करतै। आ ओहिके बाद जाके मार्केट की हेतै तऽ एंटायर ई मूव्स के करेक्शन हेतै। ई मूव्स के करेक्शन हेतै तऽ अतः से जब लगेबै फिबोनाची रिट्रेसमेंट एना करके तऽ ई एरिया जे देखै छियै तऽ ई एरिया एकर मेजर सपोर्ट के एरिया रहतै। ई 2555 से लए कऽ लगभग ई एरिया। तऽ आब एहिमे रहि गेलै जे मार्केट कतेक ऊपर बनबै छै। अगर मूव्स इहे ठाम खतम करके मार्केट एतै तऽ एतै से फिबोनाची रिट्रेसमेंट लगबऽ पड़तै, तऽ ई एरिया अहाँके नीचाँमे चलि एतै ने, ई एरिया अहाँके नीचाँमे चलि एतै 0.6 0.5। अगर नहि ई मूव्स अतऽ 4 करके ने ई अहाँके हल्का टाइम लगाके टाइम वाइज करेक्शन करके अगर फिफ्थ वेव अगर ऊपर जाइ छै, फिफ्थ वेव अगर ऊपर जेतै ई तेना करके ऊपर एतै और ओतऽ से करेक्शन के लिए अपना सब देखबै। ठीक, आब एहिमे इंडिकेटर वाइज अगर देखबै, इंडिकेटर वाइज अगर देखबै तऽ हम अहाँके इंडिकेटर लगा के देखा छी। इंडिकेटर वाइज देखबै तऽ MACD में देखियौ 15 मिनट्स में की भेल छै अहाँके, तऽ इहो मूव्स एकदम क्लियर छै ने, 1 2 3 4 5। और एहिमे वैलिड की करने छै अहाँके, तऽ जेना पहिले अगिला वीडियो में कहने छलहुँ मैगडी में देखबै तऽ मैगडी में की भेल छै तऽ देखियौ ई टॉप जब बनेलकै, ई टॉप बनेलकै तऽ मार्केट में की भेल छै, प्राइस हायर हाई बनेने छै, लेकिन मैगडी में की छै तऽ डाइवर्जेंस बनेने छै। तऽ 1 2 3 4 आ फिफ्थ में की करने छै तऽ डाइवर्जेंस बनेने छै। आब रहि गेलै जे ई फिफ्थ वेव इहे एरिया में अगर कंप्लीट भए गेल हेतै तऽ मार्केट एतऽ सीधे नीचा गिरतै। अगर नहि फिफ्थ वेव एतऽ कंप्लीट नहि भेल छै, पैरेलल चैनल के कंटेन करतै। 5 मिनट्स के टाइम फ्रेम हम देखै छी अहाँके, 5 मिनट्स में देखबै स्मॉलर टाइम फ्रेम में। तऽ आइयो मार्केट की करने छै तऽ ई पैरेलल चैनल में रिएक्ट करने छै कि ई पैरेलल चैनल में। तऽ भए सकै छै 4 करिके हल्का ऊपर जाके एना करिके 5 करिके आबि सकै छै। आब ई कथी लए आबि सकै छै तऽ 1 our के चार्ट में देखियौ, 1 our के चार्ट में देखबै तऽ कोनो स्पेसिफिक सेलिंग एरिया नहि छै, एकटा ई सपोर्ट के एरिया छै। सेलिंग के एरिया देखबै तऽ अहाँके ई एकटा एरिया छै कि ई एरिया, ई एरिया एकटा सपोर्ट छै 27 से 20 लए कऽ 27 से 30 ने, या कि तऽ एकटा ई एरिया छै, ई एरिया अहाँके 28 से 50, इहो इहो जगह से आबि सकै छै सेलिंग अहाँके ने, इहो एकटा भए सकै छै सेलिंग के एरिया। तऽ मानू ने 27 से 20 से लए कऽ 27 से 60, तऽ अखन एकरा ओमिट करू, ओतऽ गेलै मार्केट तऽ बढ़िआँ, नहि तऽ ई एरिया अहाँके 27 से 30 35 के एरिया ने, 27 से 30 35 50 के एरिया छै ई एरिया, ई एरिया समग्रमे एकटा सेलिंग एरिया भए सकै छै। तऽ आब काल्हिके फर्स्ट आवरमे इहे देखैके छै 5 मिनट्स के चार्ट में, 5 मिनट्स के चार्ट में जे मार्केट ई एरिया से ब्रेक डाउन करके, ई एरिया से ब्रेक डाउन करके एना रिटेस्ट करके नीचा गिरे लगतै तऽ ई सेलिंग के एरिया भेलै। अगर नहि ऊपर गेलै तब एना करके रिटेस्ट हेतै तऽ एतऽ सेलिंग के एरिया छै। तऽ सॉरी, स्ट्रेटेजी के आधार से जे पहिलैयो कहने छै अपने सबके, तऽ एहिमे की करे पड़लै तऽ नीचा से जे बाइंग करली, जे हम पहिलैयो अहाँ सबके कहने छी जे प्राय बहुते सारा स्क्रिप्ट में नहि खेलै, एकेटा स्क्रिप्ट में जे एरिया में जे अहाँ सब नीचा में ई एरिया एतऽ से होल्ड करने छलियै, एहि समय जे बाई करली उहे स्क्रीन एतऽ कम से कम एहि एरिया में नहि कुछो तऽ 50% सेल एहि एरिया में करबै, एहि एरिया में 50% सेल करबै। 100% एग्जिट करैवला जकर विचार हैत ओ अपना हिसाबसँ करबै, लेकिन कम से कम 50% एरिया रिट्रेस करबै। अगर ऊपर गेलै तऽ 50% अहाँके छै, अगर नीचा एलै तऽ अहाँके 50% कैश छै जे एहि एरियामे फेरसँ अहाँ अपन एंट्री बना सकै छी। ठीक छै, सो ई एंटायर समग्र नेप्से के अपडेट हम कहलहुँ ने। आब काल्हिके मूव्स केना होइ छै ओहि हिसाबसँ मार्केट देखेतै। 15 मिनट्स में देखबै तऽ मैगडी में सेल साइन आयल छै, 5 मिनट्स में भी मार्केट के सेलिंग साइन आयल छै, आवरली में अखन तक सेल साइन नहि आयल छै। अगर आवरली में सेल साइन हेतै तब मार्केट कनि डीप करेक्शन लेतै। तऽ आइके वीडियो से हम विदा होइ लए चाहै छी। काल्हिके वॉच करैवला एरिया हम अपनेके कहिए देलहुँ, काल्हिके वॉच करैवला एरिया अहाँके इहे छै एकटा 27 से 20 से लए कऽ 27 से 50 के एरिया, ई 27 से 20 से लए कऽ 27 के 50 के एरिया। और 5 मिनट के टाइम फ्रेम में देखबै तऽ ई पैटर्न जे अपने कहलहुँ ई पैटर्न पर खास ध्यान राखे पड़तै ने, ई पैटर्न छै, ई पैटर्न पर खास ध्यान राखे पड़तै। एकरा तोड़ै छै या ई एरिया के तोड़ि के नीचा आबि सकै छै कि नहि आबि सकै छै। अगर ई तोड़ि के नीचा एलै तऽ करेक्शन हेतै, अगर नहि तऽ भए सकै छै ऊपर जेतै। तऽ हमरा हिसाबसँ आवरली में ई की भए सकै छै तऽ ओतऽ टाइम वाइज हल्का करेक्शन लए के एहि एरिया में टाइम वाइज हल्का करेक्शन लए के ने तब एकटा मूव ऊपर जाके तब हमर हिसाबसँ गिरना चाही। आब मार्केट ही छै की होइ छै तऽ ओहि हिसाबसँ अपन अपन निर्णय लेबै। सो आइके वीडियो से हम विदा होइ लए चाहै छी। अपन डिसीजन अपन स्टॉक्स के आधार पर सेक्टर के हिसाबसँ अपन लेबै और अपन अपन एनालिसिस जरूर करैत रहबै। कोनो बात हेतै तऽ हम अगाड़ीके सेशन सबमे अपडेट करबे करबै। आइके लागि हम एहि वीडियोसँ विदा होइ लए चाहै छी। नमस्कार, जय श्री कृष्ण, धन्यवाद।